बान्ह बान्ह एतऽ बान्ह। बान्ह। बान्ह बान्ह। बड़का बरियार भऽ गेला गै सब पर हाथ उठाना है दियौ। और एक बात आप चीर दियो, बत्ती जगा के चीरबो। गोर लागै छी मैच। जैना बांस के कुड़हर ला के दै छै चरा के। नहीं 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 मारे। की फेर भरि गाम कुछो बजबी? नहीं। फेर नहीं, किछु बजलिए केकरो। थोपचा क्या देबो थोपचा। चीर दियो ना का, चीर दियो। उठ ना, उठ उठ ना, उठ उठ। खेबा दल से केहन भए गेल यऽ। हमर बेटा मरैया दिल्ली में खटैत खटैत, आ ई घर में अंडा खेतै आ मोबाइल देखतै घर में, आ मांस खेतै आ माछ आ पानी पूरी रहत। थपचा देबो हम सब बेटा के कमेलहा के। ई हमरा पैसा के नाश कए देलै। ई अखन हमर घर ढलाई भए गेल। लख न देख छै चोट ओना कता घुसकै छी ओना। चल चल, घुसकै छी कतऽ? घुसकै घुसकै छी कतऽ? घुसकै छी कतऽ? आहि ई पकड़ के उल्टा देबो एन्ना के, कर दऽ के चलि जेतौ। चर दऽ कहने हम मारि देलियै तऽ फेर कथी? दहेज दहेज कते कहने रहल रहो बाप ल? 50,000 बाकी छै हमर, देलकौ कभी कि नहि? कभी फोन कए कऽ जल्दी मंगेबही कि नहि? कहलिए दहेज के लेहर छै हमरा, दहेज के लेहर मार के सुता देबौ। पैसा के गर्मी छै, बुझली? कहिया देतौ तोहर बाप से बन कोन? कल के खेत बिकते तो दो देबे। खेत बिकतौ? अरे, एक साल भए गेलौ आ खेते बेचै छौ बा चट्टानमा। गानमे रोग नहि रहो बाप का तऽ कथी लए गछलको गछलको? कथी लए ठकि फुसि कऽ बियाह कए लेलको? हमर पैसा बाकी रखने छै, जल्दी पैसा ला ले तऽ तोरा पिट्ठी के तोड़ि देबो, पिट्ठी के। ई बत्ती छै, ई हाड़ छिलका देबो, कोटा हड्डी नहि रह देबो देह में, कुट्टी कुट्टी कर। लागी ना कभी ना फोन करबी ना? कभी कभी। हाँ? कभी। रोड कता हमे बेना पकड़ा दम। पैसा वाला जमीन के आबै छै दौड़ दौड़ हमरा लग। कहि देने छलियै हमरा छै हाथ में पैसा, हम ही लेबै जगह। फोन कर, फोन कर, फोन कर कर। चल घर चल, चल घर चल, घर चल, चल घर। फोन कर जल्दी। पैसा कही ना देला पैसा। पैसा के लेहे छै ने गर्मी। जल्दी फोन कर बाप के, कहीं पैसा लगा जल्दी आ ना तऽ हमरा जिंदा नहीं रह देते घर में। जाइ छियै दोकान, सामान सब नहि छै। यौ कालू बौआ। हाँ, कहियौ ने भौजी, की? यौ, ठीक छियै? बड़ नीक, बढ़िआँ छी, हाँ। यौ, गाँव घरमे की होइ छै से सब नहि अहाँ सब बुझै छियै? अहाँ हम खाली तऽ घुमै छौड़ामे फिरै खाली घुमै छी। की कब छौड़ामे भऽ की गेलै? घुमै छियै? ककरो की हेतै? ई बुढ़िया नहि अछि, एकर पुतोहु जे छै शनिचरी, अरे एक साल पहिले नहि अरे बियाह हाँ भेलै? हाँ हाँ, चिन्है छियै। आँय? आ ओकरा जे एत मार मारै छै दहेज लए, 50,000 रुपैआ बाकी छै, बुझलियै? हमर बेटा जाइ छलै रस्ता दने, देखलकै हन, हकपुत्तर भऽ कऽ ओ कनिया कानै छलै आ ठेंगा लऽ लऽ कऽ डेंगाबै छलै गाय गद्दा जकाँ। एको साल कहाँ भेलै बुझलियै? शादी के, मतलब एते मारि मारे है? हाँ। गलत बात है ई। जे कहै छै बाप के फोन कऽ कऽ दहेज मंगा आ कही दै लए, नहि देबही तऽ तोरा खून कऽ देबो, मारि देबो। आ कहू, गाँव घर मे जे फसतै वएह फसतै कि सब फसतै? अपनो आर फंसबै। आँय? अगले बगल के तऽ फंसबै अपनो आर। ऐसा संस्कारहीन हैत कि नहि हैत गाँव हेतै घर के? ने। आइ ओ हम मारै छियै, काल्हि ओ मारतै, परसू ओ मारतै, से कहू पहिले। नहि नहि तऽ- अकर अहाँ सब कुछ करियौ न्याय। एकजुट भऽ के तभिए कुछ करबै। घंटियो बुढ़ा मिले तऽ ओकरा हम कहै छी। वएह ने अहाँ कहियौ। काकी, गोर लगै छियनि। खूब नीके रह। एकटा बात कहबह कनिया? की? हम बेटाके जे बियाह केलिए तऽ तोही ने करेल ह बियाह। कते सुन्दर तऽ सब किछु भऽ गेल। अच्छा, ठीक कहै छ। हाँ। 50,000 जे हमर बाकी रहलै, तू ही कहलह ने जे बियाहके बाद मियाँ दए देतै। एलै टका हमर 50,000? काकी, अहिना बेटी वाला कहै छै, कनि मनि दैये देतनि कि नहि। अखन सुनै मे एलै कि ओकरा बाप के तबियत खराब छै। हम तऽ तोरे आ बात पर जे ने दू बियाह कट्ठा केलियै। जमीन छै, बेचहु चाहै छै तऽ ओकर कागजे पत्तर ओकरा दै दे। आदमी एम्हर ओम्हर हुलबुलायल छै। उ नहि ने बुझबै हमे, दर आ दियाद आ मियाद हम नहि ने बुझबै। तऽ हिनहु तऽ मनुखे छथिन, तऽ बुझथिन हमरा ने तऽ दोसर के गछल परेशानी। छै बाबू, 50,000 रुपैआ बाकी छै। कते भूखायल छ दहेज के, दहेज लेल सब बेटा बुझल जन्मेने रहै छै। रहथिन। बेटा कोनो मंगनी के जन्मेने रहिया बाप रे बा अकाल के कौआ जकाँ मुँह रहथिन फाड़ने जे बेटा जन्मबै छियै तऽ नहि भोरे भोरे हमर हमरा पाइ जल्दी भेट तोरा मार्फत छलै ने जल्दी हमर टका मंगा दे 50 अच्छा पाइ जहिया ओकरा हेतै तहिया ने देतै ना, हाँ? कि साल साल भरि मे भए कौन गेलै। कनिका दऽ देतनि एक साल भए गेलै आब कहिया टका एतै नहि तऽ बियाज के बियाज तकर बियाज तकर बियाज देखियौ जोड़ि कऽ दहेजो मे लेबै। बियाज फड़ै हाँ, छै नीक ओ तऽ कहै छी। राखलकै तऽ लेबै ने तऽ हिनका तऽ- बटुआ मे दऽ आयल रहथिन ओकरा से ब्याज ब्याज पे उ लेले रहै जे ब्याज हिनका देतै आब- एहन गप करै जे लोक के आब पंचायती केने टका घुमै देने छथिन रहितियै तऽ ककरो हाथ मे लगा देने रहितियै तऽ 1.5 लाख भए गेल रहितै मुस्तुन की देबे निकलकै पुतोह नीक भेटलै ने पुतोह कथी करबै ओकरा हम सूरज धोइ कऽ पीबै ना तऽ जर्सी गाय छै सब दिन 2 लीटर दूध पीन हाँ। ओकरा हाँ? पुतोह तऽ एकटा जर्सी गाय के भैंसो ने देलकै बेटा के फल्लाँ बियाह डूबल नहि भेल रहै, रहै धोली सुनऽ, उड़ल रहै। बेटा के तोरा बियाह बाप नहि पर भेलै तऽ बियाह हमरा कए लेलियै। दुआरी के माटी खनैत रहथिन ई। ए तोरा बाप पर हम बियाह कए लेलियै तखन हमरा दुआरि पर भैंस गाय टका के पूछै छै टाका उका नहि भेटऽ वाला छी ना आब मनुख नीक भेटलनि पुतोह नीक भेटलनि बस भऽ गेलै। ए, जाबे टका लेबै ने ताबे हम छोड़बै ने ए। नाना गाम के प्यारा हम देखा लऽ देबै लिहऽ टका। अपना टका लाल के बटुआ छै, मे बेटा मंगनी लाल नहि बटुआ में लऽ मंगनी लिहऽ नहि नहि कहै छी एहो घंटी चा प्रणाम हाँ खूब खुश रह बौआ की हाल चाल छौ बहुत बढ़िया छै चाचा कतऽ जाइ छै एम्हर हम तऽ अहीं घर दिस जाइत रहू चाचा हमरा घर दिस हाँ की बात रौ यौ अच्छा की कहब समाजमे आब रहियो वाला कनि बड़ा डिस्टर्ब भए रहल छै आ कहलियै घंटी चाचा गाँवमे सबसँ बूढ़ बुजुर्ग लोग छै आओर जानल मानल व्यक्तियो छै एक बेर जाइ छियै चाचा लग कहबै कहीं भए जाए समस्या समाधान तऽ भए जाए की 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 बात की छै ओ रमुआके माय नहि यऽ हाँ हाँ रमुआके मायके जानै छियै ने एकदम एकदम जनै छियै यौ गाँवमे केकर केकर ओ पाइ ताइ लेने सेहो छै हाँ। आ सब दिन झगड़ा सेहो करै छै ककरासँ ओ पुतोहसँ आओर जे पैसा लेने छै लोग जाइ छै कहै लए तकरोसँ रमुआ तऽ अपने जे छै से बड़ नीक लोक छै हैं आ मौगीके की भऽ गेलैया अरे पिछला साल तऽ बेटाके बियाह केने छलैया बियाह तऽ केलक ओ तऽ बड़ नीक बात छियै ओ सुन्दर बात छियै लेकिन ओकर माय आब अहाँ कोनो बात लए कऽ जेबै ने कहै लए हाँ। हे फल्लाँ के पाइयो 10 टका लेने छै तऽ के दऽ दियौ अहूँ से भीड़ जात पटका पटकी करै लए झगड़ा करै लए मारैये लए छूटै छै कहलकै हमरासँ हे ओ बोखार तऽ ओकरा छोड़ा देबै हम वही दुआरे तऽ अहाँ लए हम कहलो जाइ छी एक बेर चाचाजी के कहबै एक बेर चाचा हे हम गोर लागै छी कनि गाममे एकरा एहि चीजके रोकू अच्छा कोनो बात नहि कोनो बात नहि छै हँ हम एहि बातके दू चारि आदमी लग रखै छियै हँ आ सबटा निराकरण हेतै तू हमरा से काल्हि भेंट कर हँ चाचा हे काल्हि भेंट कर एते कर दियौ हम काल्हि भेंट करब। आबै छी। गे काकी हाँ तोरे खोजै हाँ रे छलियौ। बौआ कह न कहलियौ की हाँ कह न जे मतलब तू जे दिन राति पुतोह के मारे पीटे छी दहेज के लेल हाँ। जे कोई तोरा विचार ने नाम के चीज नहीं हो और सब कुछो कहे का आब हम कथी कहियो लेकिन ई सब बात ठीक नहीं हो जे सकले ओकर बाप माय से देलको आब एते दोसर के धन लऽ के धन वाला बन जेबही हाँ। हैं एना सुन तऽ कहै छी एको रत्ती लाज विचार नहि छौ तोहर बाप जे 4 लाख टका नगद लेने रहो आ एकटा मोटरसाइकिल गाड़ी जे गछने रहो आ नहि देने रहो ताहि खातिर घरवालीके तू छोड़ि देने रही दुआरि पर घर हम घर पंचैती रहो तब थानामे पंचैती रहो हमहूँ मार्केटसँ आबैत रहियै देखलियै भरि गामके लोग रहो जब गाड़ी देलको तब तू घरवालीके रखली रे बिसरि गेली निर्लज अखनिये रे हमरा कहलकै की ई बुढ़िया के केना मालूम हो गेलै एक नंबर जासूसी कहलकै की निकाह अदला दुसला निकाह के हमरा ओते क्षमता छलै तऽ देलकै 4 लाख रुपया एकटा मोटरसाइकिल हाँ? हाँ। आ तोरा फूस वाला घर पर कथी देतौ एकटा बेटी दऽ देलकै उहे बड़ा तोरा बात कोटा तीन मन मीन मंजिला एक छौ मंजिल एक मंजिला मंजिल है कोठे के तीन घर है लेकिन कोठा है कि वाला। नहीं है कि नहीं सट अरे मंजिले ने के छलो थाना में पंचायती भेलो घर पर पंचायती भेलो घरवाली के छोड़ देली तऽ ओकर भाय बाप गाड़ी दुआरि पर लए के तब ओकरा बेटी के रखली जो निर्ला जा हमरा की तू समझाबै छह? दहेज लोभी छी अरे, ने अपन घर दहेज देखना, लोभी अपन जाइ छै घर। थाना पुलिस में कंप्लेन कऽ देबो तऽ अपने कोर्ट कचहरी में दौड़ेतो ना बुढ़ारी में हाँ, चक्की गबै पिसिया छी तऽ की पता जेना चलतौ। हमरा दशा भेलै तहिना एकरो करी कभी ने भए दहेज सकतै लेना रे। देना कानूनी अपराध है से याद ए, रख लियो कभी ने भए सकतै हिले देबै रे अच्छा, ठीक कहे है, देखी। तोरा जोगा थाना जाले गवा के हिले के पीस देबै रे देखै छियै बौआ गेलै मंदिर पर तखन ई मंदिर जा रहल छी मंदिर हम नहि जाइ छी हमर बौआ गेलै हन तऽ नाश्ता के बेर भेलै ने तऽ कहलियै हन जे कनि आबि कऽ कहलकै सुनत ने की भेल? अरे गाँव घरमे ई सब रहै छथिन भैया तऽ की करै छथिन से पहिले कहौत हँ की कहू ने उचित अनुचित जे होइ छै तऽ देखथिन कहथिन ने ई रमुआके माय जे छै आ पुतोह पर जतेक जुलुम ढाहै छै दहेज प्रथाके कते कानूनके खिलाफ है से तऽ अच्छा बुझै दहेज छथिन प्रथा तऽ कानून खिलाफ है आँय? आ से जे ओकर 50,000 रुपैआ बाँकी छै ताहि खातिर जे एत मारि मारै छै पुतोहुके जे की कहियनि। तऽ ईसब की करै छथिन से पहिले कहौत। अरे पुतोहियो ओकर एहन शरीफ है जे कि नहि किछु करल छै। अखन जे ओ चलि जाय थाना पर आ चाहे बाप माय के फोन करे आ तुरंत थाना पर खबर भऽ जाय तऽ तुरंत केस भऽ जेतै, एफ I R दर्ज भऽ जेतै। थाना पर की जेतै, उल्टा के तुरंत हथकड़ी लागि जेतै। मारतै तऽ केहन मोन हेतै, वएह हाथ जे उल्टा देतै तऽ केहन कतऽ इज्जत जेतै। इज्जत जेतै नहि तऽ जेहने बेटी तेहने पुतोहु, से पहिले कहो तऽ तकर बाद ओहने शरीफ है, मारै पीटै छै, ओहने शरीफ है उ बेचारी। जाइ छियै कनि बौआ। ठीक छै जाओ। सुन सुन सुन, हम तोरे एहिठाम जाइ छलियऽ। हमरा एहिठाम कथी लए जाइ छलियै? हमरा दुआरि पर कोइ नहि छै, हमहूँ जाइ छियै खेत दिस। अच्छा अच्छा, तऽ कोइ नहि छै तऽ भन्ने छै ने, रास्तामे भेट गेल दुआरि पर। किया दुआरि पर जेबऽ तऽ कथी भऽ जेतै? कोइ नहि छै घरमे। नहि छै घरमे। हमहूँ आयल छलियै घरमे तऽ जाइ छियै। कोनो बात नहि, कोनो बात नहि। एकटा बात कह। दूटा बात कह। दूटा बात कह। हे पहिने जे कहै छियै से पहिने बीचमे बकर बकर नहि करऽ। सब दुनियामे अपन अपन बेटाके बियाह करै छै, लेनदेन अहिना चलैत रहै। हाँ करै छै। आ यदि केओ पाइ कौड़ीमे कनि 19-20 होइ छै, नहि दै छै कोनो कारणवश, एकर मतलब की छै कि पर के बेटी के जे छै जेना मोन हेता तेना मारब। अनकर गछ ली आ नीन सँ कहलकै खेलू ऋण आ पटेलू नीन। अच्छा सुति रही तऽ जेना मोन तऽ मारब हक। समाज नहि छै। कहिया मारलियै देखली तू? हाँ कहिया मारलियै पुतहु? नहि मारलह का? तऽ अहिना पूरा गाम हमरा नहि भिड़ल छै। एहन बात बाजि नहि सकै छी अहाँ। नहीं मार दै छी कहै छै हे दिनकर दीनानाथ, यदि हम अपना पुतोह के नहीं मारने हेबै तऽ दुनू आँखि हमरा बैस जायत। कहै छै हे दिनकर बाबा ई मरि जिया। ए मुँह सम्हारि कऽ बात, एके तमाचा मारबो ना। एके तोरो रे की होइ छै गाम के बेसी बरियार लोक भऽ गेल। हाँ हमरा हाथ चलबै छी, हाथ चलबै छी तू हमरा पर। ए तोरा पर, तोरा पर नहीं, गाम के केओ अगर गड़बड़ करते त तब हाथ चलेबै। हाथ का नीचा कर, कहै छौ सुधरि जो, हाथ का नीचा कर, सुधरि जो। ए तू सुधरि जो, आ नहीं त रामुआ नहीं एको बचबै ला दिल्ली से जे गेल छौ कमाइ ला मारै छथिन। बैसा बैसा रास्ता हाथ चला, बैसा बैसा हाथ चलेबी तू लाठी। जे हम तोरा देखा दै छौ। मार भी तू, मार भी। पंचायती बैसबो तोरा। हम यहाँ देखब भित्ता लगा कऽ हमे दाबि दियौ, नहि तऽ मारि दियौ हम तोरा। छोड़बो रे तोरा, तोरा छोड़बो। लाठी छोड़, लाठी छोड़। नहि छोड़, पंचायती बैसेबे करबो। पंचायती गाम से बाहर देबो तोरा। चश्मा लगा कऽ मुँह देखै ला फुरै छी। छोड़ लाठी, छोड़ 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 लाठी, छोड़ लाठी, छोड़ लाठी तोरा। राख राख लाठी। देखा यह तऽ बजार खसुआ पंच बनैया मुखिया, केहन केहन मुखिया के देखलियै रे। हेलो गोर लगै छी। कहलियो जे गछने छी दऽ दही ने पैसा, रोज रोज कथी लाइफ जूता हमरा खिबै छै तू सब। की कहली बौआके एक्सीडेंट भऽ गेलै? कहिया गया? गे फोन वाली गे, फोन रख दे। ला मोबाइल ला, मोबाइल ला। हमरा दू कप चाही। की फोन करै छली? आबै छौ टका लऽ कऽ? पैसे तऽ कहै छली ने। आबै छौ लऽ कऽ से पहिले बोल ने, आबै छौ लऽ कऽ टका? नहि ना। 50,000 रुपया खेत वाला बेना देने रहे ना, से हमरा भाई के परसों एक्सीडेंट भ गेलै। ओकरे भाई के एक्सीडेंट भए गेलौ? तोरा तऽ हमे तोरा आइ करबो गे एक्सीडेंट वाली गे, नाटक देखबै छौ तोर कोन खानदान। हे गौ हे गौ, नहि लए कऽ आबै छौ टका, टका लए कऽ नहि आबै छौ। आइ तोरा हम आदमी रुज के यो घंटी चाचा की भेलै देखियौ। देखा देखा बड़का बुढ़िया के पकड़ू पकड़ू ना, बड़ा अथी उमकी उठै छै, पकड़। तू जे एकरा मारै छै अनकर बेटी के, तोरा लाज नहि छौ कनियो? लोक और जे कहै छल गाँव समाज में बुढ़िया बंद देखलखिन ना, बियाह करवा देलियै। हां बेटा के बियाह नहि होइत रहै से बियाह करवा देलियै। देखियौ केहन के मारै छै अनकर बेटी के। नहि कहलियै हमरा ठुनका एक ठुनका झुका देलक, तोरो मारलक। अरे सुनू ना, एकरा अहाँ सबके तऽ जे केलक काल्हि एकरा से जे हम भेंट केलिए रास्ता पर जे हमरा ई मारलक या अहाँके हमरा मारलक या। चाप दिए कौन बुढ़िया कौन चाप दिए हम अगुआ छियै से हमर कोनो वैल्यू नहीं हमरा बेइज्जत कलकै रास्ता पर 50,000 रुपैआ ला ने चापिए दै छियै एकरो समाप्त कए दै बेटी छियै वाला रहै कह के कहि देलकै आ दैये देत अहाँके नहीं नहीं गई तोरा एकरा से कथी तकलीफ छौ कथी देखऽ में सुनर नहीं छै हाँ लोन लांगर छै की नहीं छै एकरा में? एकर बाप 50,000 टका गछने रहे हाँ अखनी धरि देबै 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 साल लागि गेलै नहि देलकै अच्छा टका। नहीं देता हम हुनका खून कऽ देबै मारि देबै हाँ हाँ पुछियो घंटी चाचा नहि कहै बात छलियै कतऽ छै फोन करी ने बाप के कही ने देखियौ पैसे एक गलती ओकरो माय बाप के है जब नहीं छलै क्षमता तऽ नहीं गछती के ने ओ तऽ बात ठीक है कहै छै तऽ केला ने कहै ओकरो छै गलती है यौ मंगल ओहि समय बाबू रहै, यौ अवस्था ठीक छै ओकर देबऽ माय बाप गछलकै ने मजबूरी ककरो घर में बेटी रहे छै गछलकै तऽ 2 दिन 10 दिन 10 राति 1 महीना बाद नहि भए सकै छै 2 महीना देखियौ बाद कनिमा बौआ एहन बात नहीं छै कि कहै छी हम नहीं देबै कहै छथिन भैया कि हम देबै पाइ उएह। लेकिन अखन नहीं छै मारला से पाइ भेट जेतौ कहू तऽ ओ तऽ कहै कहै नहि छलियै कहै छलियै जे फोन कहै कर। छलियै कहै छलियै एना मे केना कहै ककरो जाइ छलियै छै गै। बियाह करतै हैं? आ तब जे कोइ कहै छै तकरे से लड़ाइ करै छै रसला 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 जा दो रसला रसा की हेतै चाचा कहू ने हम काउंटिंग मारि मारि दै छी चाचा लिअ दिअ एकरा बान्ह एकरा बान्ह चलू एकरा गाछ बान्ह ले चल बान्ह बान्ह एतऽ बान्ह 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 बड़का बरियार भऽ गेला गै सब पर हाथ उठाना है दियौ और एक बात बान्ह आ दू हाथ दो बान्ह हिनकरा पैर पकड़ै छी पूरा गाँव घिना देलक नहीं कुछ सुने के दहेज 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 एक कनिया एहन साउस के राखि कऽ की करब हैं देखू माफ कए दियौ कते दयालु छै देख एहन पुतोह मिलत चुप भऽ जाउ अहाँ नहि देखियौ तऽ हम सब आदमी सब विनती करै छी खोलि दियौ हमरा सास के हुनकर कोई कसर है नहि छै खोलि देबै तऽ फेर एकर मन बढ़ि जेतै आ मारत तऽ फेर तऽ फेर मारतै तऽ फेर हमरा सबके अथी करबै यौ चाचा बुझा आब यौ मार दे देबो नहीं करबे लोक अगर बेटीसँ एते नफरत करऽ लगतै तखन तऽ लोक बेटिए नहि जन्मेतै आ दुनिया चलता है अहाँ आ दुनिया चलतै यौ पुतोह में बेटी में कोन फर्क छै से वएह ने बोलू 50,000 रुपैआ लऽ कऽ की करबै धो धो तोरा बेइज्जती करै छियौ आ माया लगै छै एकरा हैं एहि दुआरे जे एकर घर वाला के तू माय छी तोरा माय जकाँ मानै छी। मानै सुनू छी ने हाँ। गलती केलकै तेकर सजा तकरा भेटबे करतै भले नहीं मारबै पीटबै एकरा कान पकड़ के उठ बैठ करो उठ बैठ करो हाँ एक बेर छोड़ दियौ एहन गलती दोबारा नहीं करब आब दोबारा बोले करिया। गलती नहीं होइके चाही। कनिया अहाँ के कहला पर हम एकरा छोड़ि रहल छियै हाँ चल बुढ़िया उठ चल बैठ कर एहिठाम उठा के बैठक ला लगा समाज के सामने में 5 बेर उठ बैठ कर तब ने कान बुझबी पकड़ के उठ बैठ तब ने बुझबी समाज कोन चीज छियै समाज तऽ कल्ला पहाड़ होइ है दोसे समाज हाँ? लोग जिए है करिया दोसे ना। समाज लोग मरे है थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछ नहीं आब कर कह समाज सब कुछ दऽ कर बूढ़ में कान पकड़ के उठबै बैठबै लाज हेतौ ने लाज लाज होइ देखी अरे मार तऽ घड़ी नहि लाज होइ मारै छलियै या 7 गधा के मार तऽ लाज नहीं होइ छलै हाथ में कुश्ता नहीं धरै छलै अहाँके 50,000 रुपैआ माफ लेलक कए दियौ। लाल माफ कर ना, दियौ यहाँ पकड़ के उठ बैठ कर। नहीं नहीं तोरा माफ नहीं करबो कान पकड़ के अथियो बैस नहीं नहीं किछु नहीं एकरा थाना पे- नहीं नहीं रहो रहो काका जेल उठते में उठ बैठ पठा उठ दियौ। बैठ भैया भऽ गेलौ, उठा चलू, बैसै हाँ। छै 1 2 2 और और दुइये भेलो 3 बेर आर कर 3 फेर 2 बेर देखी देखी 4 4 बेर एक बेर और छौ उठ 5 बेर कान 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 पकड़ के केलियै एक ने बेर और उठ बैठ, उठ। 5 बेर 5 के होइ छै भाग गेलै 5 बेर छोड़ दियौ। भऽ गेलै छोड़ दियौ आइंदा एहन आइ गलती दिन नहि से एहन करब गलती नहीं करिहे एक तऽ ओकर माय बाप गलती केलकौ आ यदि नहि दै छौ ने गै कते चिकन पुतोह देलकौ या एकरा से बढ़ि कऽ कोनो संपत्ति नहि माफ हैं? कऽ दियौ, माफ कऽ एकरे दियौ। से बाल बच्चा हेतौ तोरा वंश बढ़तौ हैं भरि घर हेतौ दादी कहेगा तू गला में आ सुनू ने एकरो माय के कनि पनिशमेंट दै पड़तै ने एकरो माय गाछ लऽ के तऽ ओकरो कहै पड़तै ने, ओकरो हमर कहबै लिअ। समाज में जहिया हेतै तहिया सुन तोहर समधी जहिया तो हमरा समाज के बोलाबिहे पैसा दिएबै हम सब समाज में बात करब चल जाउ आ एहन जो। किछो तऽ कहिए बढ़िया से चलू चलू, चलू देखियौ चाचा एकरो समधी जहिया हेतै एकर पैसा गछला दिया दिया पड़त की करबै कखनो कखनो लोग मजबूर भऽ जाइ मजबूर भऽ छै जाइ। हाँ चलू घंटिया, माफे करवा देबै कोनो बात चलू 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 ठीक छै चलू